गुरु महाराज और जस्ट सुतले रहे। ओ गुरु महाराज, गुरु महाराज, हम छी पोठिया। कतबे जब भगवान से भेंट होइला रहिया हमर, तू बीचे में आके टोक देत रही छ। यो गुरु महाराज, अहाँ जे अकेले भगवान से भेंट करऽ लागी भील जाइ छियै, हमरा कहिया भेंट करेबै आइ? करनी पर तोरा हम भेंट करब। बार बार आके जे टोकित रहै छै हमरा, ई बात है निमन से हमरा कह। तोरा पहले हमर सेवा कर, हम्म? कुट्टी सब साफ सुथरा राख, पेड़ पौधा सब लगो, तब न तोरा असली मंत्र देबो जे भगवान से मुलाकात होतो तोहर, जे कभी से भगवान तोहर बात मानतो। आयो गुरु महाराज, हम अहाँके 6 महीना से सेवा करै छी। आइ अहाँ जे कहै छलियै तऽ ई तोरा मंत्र सिखा देबो, सिखा देबो, दसै आबऽ दही, आब तऽ दसैयो आ गेलै, कहाँ हमरा सिखबी छी आइ? यो सिखा दू न गुरु महाराज। चटा अरे तोरा हम सिखैले छियौ कि न? भूत सबके केना भगबी छै से तो तोरा सिखाइए देले छियौ। यज्ञ करी छी, कोन कोन सामान चाही सब बुद्धि तो तोरा हेबे करू, आब कथी सिखबे तू? यो गुरु महाराज, अहाँ तऽ छोट मोट भूत के मंत्र सिखा देने छी, ओकरा तऽ हम पकड़ि लै छी नहि, आ कहियो जे मनुष्य देवा से हमरा जे भेंट भऽ गेल उनटे उ तऽ हमरा चापि देत, उ मंत्र सिखा दू न। सबर कर तब तोरा सिखबो। आ मनुष्य देवा तोरा एहने जानि देतौ, हम तऽ तोरा जरे रहै छी ने रे। कभियो कभियो जरे मात्रे रहै छी आ कभियो काल नहि रहै छी ने। तोरा कोन मनुष्य देवा चतुर, तू तऽ अपने मनुष्य देवा छै। यो गुरु महाराज, यो अहाँ अभी नहीं बुझै छियै, यो अभी दसई के टाइम में कत के देनियाई सबके बड़ा चलती है। यो एक कोई के छलिए भूत लागल की, हम गेल छलिए झाड़क के लागी, उ तो हमरा डेरबे नहीं करै छलिए। हम लास्ट में सोच लेने छलिए कि आब हमरा गुरुए महाराज के बोलबऽ पड़तै, लेकिन तैयो हम एगो दूगो मंत्र मार लिअ, लेकिन ओ हमरा जोरे शांत भऽ गेलियै, शांत ओकरा हम कऽ देलियै उ भूत के। कहै छी जे हमरा कतौ सिखेबे न करियो गुरु महाराज, बगैर सिखैले में तू भूत के पकड़ लेलिए रे। नहीं नहीं, अहाँ तो भूत वाला मंत्र सिखा देने छी। अच्छा तोरा आब एहि बेर के जे होइ छै ने, ई बीते छै पूर्णिमा आ रहल है, हाँ, हाँ। पूर्णिमा के रात में हमरा जोरे चलिए कब्रिस्तान में, शमशान में। होते। आ तब तोरा प्रेत राज से भेंट करा देबौ, सिद्धि प्राप्त करवा देबौ। आयो गुरु महाराज, अपना दुनू कोई जे शमशान घाट में जेबै ओहिमे तो बहुते भूत रहे, अपने दुनू कोई के जे उनटे चाप दे तब? कैला रही छै उल्टा सीधा बात सोचित, हम न रहब तोरा जोरे, कोनो भूत तोरा केना चापि जेतौ कि हमहूँ देवी देवता सबके लेके जबी शमशान में। डर के कोई बात नहीं, पूर्णिमा दिन रहिए रेडी। होते गुरु महाराज, हम जाए। अच्छा ले ले, कनी सेवा कर। होते, लाउ ने तऽ हम जाय दै छी। सीताराम कहू। सीताराम सीताराम। बैंको वाला और बड़का नाटक करे है। अपना बेर में किस्ता लैके रहे तो एक दिन नहीं किस्ता छोड़े है। आइ ला कि ला, अभी हमर बचत वाला पैसा है, हम एक महीना से आइ जाइ छियै, काल्हि देबै, परसू देबै, चारम दिन, अभी तक नहीं दै है। बाप रो बा, बाप रे। काकी। हाँ बुआ, कथी भेलौ? कतऽ गेल छलियै? रे बुआ, बैंक गेल छलियै, काम छलै। कथी भेलौ तोरा, कह ना। कि काकी कहलियै वा कि भौजी आजकल अयबो नहीं करी हमार घरे, तू मना छी कऽ देने? बौआ, केहन बात बजै छै? हम अपना पुतोहके कतहु जाय लए नहि रोकै छियै। मानि ले अभी हम जिन्दा छियै तब ने ओ घूमतै फिरतै, सब चीज रंग हवा पीतै, आ मरि जेबै तऽ एकरा के सिखौतै? ताहि दुआरे हम कहैत रहै छियै सब एहिजा जा ने घूमऽ फिरऽ, सबके बोली विचार सुनतै, ओहो सिखतै। हमर पुतोह बड़ सुन्दर यऽ ताहि दुआरे। आगे काकी, तू अपना पुतोह के एते बड़ाई करै छीही तऽ तोहर पुतोह मानी हो कि नहि? टाइम पर खाना दै हो खाइ ला? गे बौआ, हमर पुतोह कते सुन्दर है ने, से बाते छोड़ि दे। हम भगवान के गोर लगै छियै, हम कोनो पुण्य केने छलियै से हमरा एते सुन्दर पुतोह मिललै। गई लक्ष्मीनिया हो गई। हे कतौ जेबो नहि देखै छी, गेलियै ग बाजार, कहलियै जाइ छी कनिया कनि बैंक, चरसिन माथा बान्हि देलको, व लिपस्टिक और लगा देलको। नहि कहैत रहै छियै तबो कह दे। गे बौआ, एकरे वाला साड़ी छियै पेरने, कथी कहै छै तू नहि माने? गे बड़ माने हमर पुतोह। ई अभी नया होतै से तऽ मानी दानी हो आ कनिका पुरान होय देखबै तऽ अपना पुतोह के गुदान तो तो हाइए ला नहीं। गै छोरी गै, गै केहन बात बजै छी गै? बोली में लस्सी नहि हौ? आँय, कुमार बार भऽ कऽ केहन बात और सिखबै? इएह सोचै छी बौआ, केकर घर फूटतै, केकर घर भरकतै। बियाह शादी नहि हो इएह चालि पर तोरा तऽ ससुरा में ने बास हेतौ। हमर पुतहु कते सुंदर यऽ आ तेकरा कहै है का से गुदान तो नहि पुरान हेतौ तऽ जो गे जो जैसा। गे काकी, तोरा नीक बात कहै छौ नि तऽ तीख लगै ह आ कहिया ये लक उहे पुतहु मारथौ नि तऽ भक भक लोट चूतौ। गे छोरी गे, गे छोरी, मुँह में चुप तमीज गे। नहि होतौ छोरी गे। हमर पुतहु बारे में एकला बात नहि बाजि सकै छै। धोछियाही के बेटी, बेट खाउकी के बेटी, केहन बात बजे गेलै जैसा के एर में सरका देबो सौतीन के बेटी। तेना मतार के ने गुदान है, तेना मने दोसरो कोई के ने गुदान। बाप रे बा, जुग में भोर करे है ई धोछियाही के बेटी। जो यहाँ से नीक बात कहै छौ तऽ कबकबा के लगी हौ। जहिया समय आतो नि तब तोरा बता देबौ। हाँ हाँ गे छोरी, जो बता दिहे। भगवान हमरा ओहन दिन ने कहियो देखावतै। भगवान दऽ देने लक्ष्मीनिया पुतौ, धोछिनिया नहीं तऽ हमरा जने टपिया गई सौती। हाँ जो ने ने टप कनी टप ले तऽ हम तोरा ए, ये तू गुमान करे छ पुतोह बने, एक दिन उहे गुमान टूटतो तोहर। हम अपन पुतोह के नहीं जाय देबै छौरी एहिठी। बाप रे बाप, प्यास लिया। कनिया, कनि एक लोटा पानी लेने आबऽ तऽ जा तऽ कनि जा। है कनिया, कैला न गुम्हरि कऽ तकै छ? तोरे तऽ कहलियै पानी आन, आ एना केस खोलि कऽ कैला बैठल छी बेटी? कथी भेल कहू न। कथी? हम तोर नौकरानी छियौ, हम पानी लाबि कऽ देबौ? नहि देबौ। गे माय, गे माय, केहन बात बजै छै पुतौआ है? है के कान भरि देलक? कैला न बजै छ? साउ छियै। कोन साउस आ कोन पुतौ? हमर पुतौ के कथी भऽ गेलौ गै? गै डार के हड्डी तोड़ि देलकौ। पानि पीबे हमरा से? पानि पीबे? चल पिया बच्चो, चल। रे दादा, रे दादा, डार तोड़ि देलक गै। बहन कहाँ से जानो हमर पुतौ के भूत लागि गेल। भरला तऽ सैने छोड़ि कऽ चलि गेली बैंक। है गोर लगै छी, रुकू ना, रुकू ना। हमर पुतौ नहि छ? बाप रे बाप, कतऽ जाउ हो? हमर पुतौ के हाथी भऽ गेल गै। गै, हम लऽ जाइ छी। वाह, वाह, वाह। हमर पुतौ के कथी भऽ गेलै? गे माय, गे माय, के तऽ माथा दुखाय है। केना चल रे, तोरा से होतू कि ना? गुरु महाराज, रुकू न, रुकू न, देखै छियै। जल्दी कर। गे माय, गे माय, के तऽ माथा दुखाय है, केना छै फूटि जेतै हमर माथा। गे माय गे। रे चला रे, न संभरे छु तोरा से तऽ छोड़ दे न, एके बेर में अभी हम ठीक कर देबे एकरा। यो गुरु महाराज, यो अहाँ बद बजै छी कि हम कहबे करै छी हम एकरा सम्हारि लेबै तऽ ओते नहि बाजू ने, चुपू ने अहाँ। देखियौ ने केना ने हम एकरा ठीक कऽ दै छियै। अच्छा, तू सम्हारि जे लेबही तऽ हमरा ई बात कह, कोन देवी एकरा पकड़ ले? यो गुरु महाराज, यो एकरा देवी नहीं पकड़ने, देवाई पकड़ने, बुझलियै? देवा? हाँ। मनुष्य देवा है रे? नहीं। अब कौन देवा है? यो एकरा प्यार के अथी है, प्यार के चक्कर में माथा दुखाय है। ओ अथी हो छौड़ा सीख गेलै भक्त आ गया। कोनो छौड़ा तोरा से तो प्रेम करै छै तू? काका, कहाँ कोनो छोरा मर्दवा से बात करै छी हम। आ गया केला झूठ बजै छी गे? आ गया, तोरा कोन भूत पकड़ने हो गे? तोरा तो प्यार के चक्कर में ना हो, छौरा हो पकड़ने छौरा। झूठ बजलो तो बित्या हम कई बाबा के सही सही बात। ए, उठ उठ। कथी कथी छौरा मर्दवा के टेंशन रहै छौ माथा में तऽ देह हाथ दुखाइ छौ आ चलि अबै छै मनुष्य देवा पकड़ लेबो तै बहाना से। यहाँ चल, यहाँ से निकल। दादा बाबा केना ई चला चलो जूता पोसा के आय टाइम वेस्ट कर देलकी। चल लेकिन आब तोरा ए, बाबा, चल ना हमरा घरे, हमरा पुतहु के कथी ने भऽ गेलै करे। कला ना करे छु, खाय पियला देलियै कि ना? हो बाबा, आओ खाय पियला कुछो के कमी नहीं, खेने हुआ ये छले मांस बनल खांसी के। चल ना, हमर पुतहु के भूत ले गेल बाबा। भूत जे लागल हो तऽ कना अस्थिर से आ ना तऽ एना बाउ बाउ चिचिया के कैला अबै छै हमरा बुझाइ छलै कि तोरे भूत लागि गेलौ गे रे बारे केनो काका हमर पुतौ के ठीक कर देना गोर लगे छै चल ना रे हमर पुतौ के केले अंगना में बाव चल ना बाबा उठा ना कैला हिला झूले छ रे चल हाँ बाबा रे कोन सीजन चलि रहल है फेरा फारी सबके भूत धरे छै रे उहे देखो न हो अच्छा सुन हमर बात सुन हाँ कह ना जो एकरा लेके जो एकरा घरे जो देखी कथी भेल यहाँ ठीक कैले जो हो ते नहीं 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 जाते बाबा तू चल ना ई लब सिखा हमर पुतौ के कुछ भऽ जेतै लब सिक्का है हाँ। केहन केहन मोट भूत के छोट काका के बोतल में पैक करके फेंक दे ए चला चला डरा से छोड़ तू नहीं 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 तू चल ना बाबा ए, छोड़ बाबा के देमरे से फ्री दबिए तोरा हम गलती चलो बाबा चलो ना बाबा हम अपने जाइ छी अच्छा तू जो अरे चलू चलू आ नहीं हेतै बाबा ठीक तो जो ना ठीक कह देबे हम अच्छा, केहन केहन चल, बाप ठीक बाप कह चिचियाइ देलियै छै गाड़िया के सब ठीक गोर लगै छियै आशीर्वाद जो कांदनी ना ठीक होइ छै बम बम धामी के चलायु आ बम बम के नामे काफी सुनते भूत भाग जते जान तू हम ठीक कह देलियै ई कोन भूत एना थाकलै छै कैला से कहतै तू रसे रसे चले छ रसे रसे हम जाइ छी ने देखिए कोन भूत है ए इहे भूत बाबा ए बाबा नाम की भेलै ओय रे रे धामी एक फुट के तऽ छै ना तू अपन भलाई चाहे छै तऽ एहि से चुपचाप निकल जो ऐ ओते तेवर देखैया दोसर धामी ल हम बम बम के चेला छियै ओकरे से सीखने छी के तोरा सन सन भूत के नहीं हम जे बीए में धऽ के घूमित रहै छी ऐ, कैला तू थार छे जो न तुलसी के पता लऽ के आ ना एकरा हम देख लेबै कैला टेंशन लै छै केन केन ए हंस जते हंस के हंस अभी हंसबे ए हम हंसे आब दे तुलसी पता लऽ के तब तोरा हम देखबी छियो ए जल्दी लऽ के आउ ना ए कते टाइम लगबी है ए, तू एकरा केला पकड़ लिए ला बाबा ला आय? तू एकरा केला पकड़ लिया तोर नाम कथी हौ नहीं खाबो काहे खा लेबी केहन केहन भूत से तऽ हम नाम मुर्गा अथी कऽ लेली पूछि लेली आ तू कोन भूत छै गे एगो बाती कह दऽ तू रहै छी कतऽ रहै छी कतऽ ए, घर के पछाड़ी में रहै छौ मुनगा गाछी पर मुनगा गाछी पर रहै छियै कथी खा लेबी तू ऐ तू मुनगा गाछी पर या तुनगा गाछी पर तू एकरा पकड़ली कैला से पहिने कह आ कथी लेबी हम पाठी लेबो पाठी करिया पाठी लेबो एक बार ना ए तोरा पाथी दे कथी तू एकर घर के गोसाई छी तो आ पाथी दऽ देतो आय तो आ तो जाही पड़तो छोड़ के देखै छी केना नहि चलि जाइ छी नहि देबो नहीं देबी तकरा छोड़ के हम नहीं जबो ए शरीर में हम रहबो न तो पाठी दे ए अइया बात कर ओनी बात नहि कर अइया अइया नहि देबो पाथी नहीं जबो छोड़ के देखै छी केना नहि छोड़ के जाइ छी देख ले देखी न तू ए ए निको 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 देखो हाँ खो ए गोर करा लग नहीं नहीं डरा ना हम छी ने हम छी हम तोरी के हम फंस गेलियै आके हमरा गुरु के बलबो पड़तै ओ बाबा कहै छै हमरा नहि डरा तू अपने डराइ छ अभी तोरा गोर लगै छियौ एकरा छोड़ि के चलि जो ने चलि जो ने तोरा की मन बुझेलो हम छोट मोट भूत छियै कोन रे धामी हाँ हम तऽ देवी छै देवी कमाय कमाय बाबा हमरा के दैया के बाबा बाप हम कहे चले चोत मुत मुत होते तो हम संभाल लेबे ई तो देवी है आपके नाम करिए केनो कके बाबा हमरा नहि बचेबो बालक टेंशन न ला हम जे हम बचेबे करबे देवी के हम देख लेबे एक नजर तू जेबी कि ना जा तोरा कहत हम चल जा जाय पर तू ए ले अबा कर सकै छी अभी उनका कर सकै छी छोड़ दे छोड़ दे छोड़ दे छोड़ दे छोड़ दे देलकै पोखरा में तोड़ देलक अब दयो दयो कौन गुरु महाराज का चाचा बस अब कौन भूत लग एहि शरीर में से तू हमरा भगेबे भगा के देख ए देवी के देवी के तू ही घर पे रह लेकिन हमरा छोड़ दे गए रे दादा रे दादा हम कहै छलै दामे के बाबा तू ही चलो ई बंधा दामे के पटा देलकै आ एकरो मौके थे लिखल छनु हम तऽ मरबे करबै लागल ओ हमर दे बा दे दे तू हमरा भगेबे घर से नहीं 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 भगा नहीं भगा नहीं भगा नहीं भगा भगा गुरु महाराज बाबा कता जाओ आबा ना मार दला कता या के बचा ले कौन बाप को बचा बचा ले ओ बाबा दम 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 नहीं छोड़बो हमरा निकालबे घर से बाबा बाबा के है रे अब की कहिया पोठिया छै रे सब जब भगवान से भेंट होइत रही तू आके टोक दे छै कते भेल कते भेल तोरा रे अब कौन भूत लबे दे रे चला औ भूत नहीं चलैया उ देवी चलैया हो हमर करे जाके आदि तोड़ देलक आता के पोकार देवी रे आ हमे तो तोरा जब परसों रात में मंत्र रही सिकल से कैला ला मारले अरे ओ बाबा ओ मंत्र मार लिया तब नहीं भेलै हमरा भूत ए, हम तोरा गोर लगी छी हम ई दामी उमी नहीं बनम नहीं सिखाब छोड़ दा चला रे आय हम जाइ छी देवी ल तो देवी उनके हमरे मारी अब क्या सीखते नहीं सीखबे अब। अरे साला रे जेबी देवी जोरे टकराया मंत्र जेबी सड़ जाबी तो भूत तो चाप देतो तोरा रे ओ बाबा ओ हमर तब जाने नहीं रहते तो हम भूत के ठीक क के कौन कथी करबै से कहता आय अरे रे तो तू हमर नाम न ले ले देवी ले एको बेरी ओ बाबा ओ तोहर नाम जे लेलियो ने तऽ आरो हमरा गेंद जकाँ पतकी चलो उ भूत अभी तू नामे ले लिया ना हमर अभी हमरा से भेंट न भेल ये ओकरा बुझले आइए ओकरा चल तब चल ओ बाबा देखी ए गोर लगे छु नहीं जा तू जे चला रे। जइबो आ मर जब तो तोर बौलार चल तब बात न कर साधु महात्मा के बहू के टेंशन न होइ छै मर गेली मर गेली मर जाता धर्म के काज क के छोड़बे हम आ तू कह छै भगतै छोड़ देब चल न तोरा देबे तोरा पटकल कोन तेरा आ कारण गारि देबे गारि देबे तेरा धरती कारण तू अपने जा हमने जब चल तू हमरा चल नहीं, हम नहीं जब- ए तब ने गुरु के पामर जन भी के चल हम तोर पछा में रहब चले न तू सीना चौड़ा कर तू चला ना। तोरा डर लगे छौ हमरा आ, डर लगे बाबा ओ बहुते आ। बड़का थी देवी की नहीं पार्टी हाँ तू एक टका दी हम पाँच पाँच टा देबै लेकिन हमरा जाय दे नहीं जो सब बार बार का हिम्मत देखाबै छली फोकट के धार्मिक उठा के लैले कहाँ भगा देलके हमरा तोरा फोन लाग के कहियो तू ऐसे घूम जा नहीं जा साला बैठकी पे आके जे गलत सच बोले ना मारे लगू कोई ना तू बचावे देखिए अभी केना ठीक होई चीज चल ओ बाबा तोरा जे हम हत्या कहै छियौ तऽ तू हमर बात नहि मानी छह ने मरऽ के हौ तोरा जा हम एतहि ठाढ़ भेल छी हम नहि जेबो हमरा मत मार लग ए, ज्यादा रंगदारी न बतियो कह दे छियो अभी ठीक हो मारबो शराब बना देबू बकरी बना दियो चला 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 चल देवी या देवा ओ बाबा एक कथा बना अच्छा। ओ बाबा हमरा बड़ी देर से मारे पीटे है ओ, हमरा पहले बचा ला सबसे पहले ओ गोर लगे छै ओ चुड़ैल से अगे ई एक सिलेंडर के धामी तोरा बचेतो कहीं बचेतो एक सिलेंडर के छी हैं? बाप से तो भेंट हो जतो तोरा हैं? कथी लेबे कथी लेबे कला ना कर हैं पटिया में जावे लड़ाई एकरा अगला बाबा एकरा आओ एकरा लऽ जा बाबा। ए, तो कैला डराय छै हम छी रे उठा ला दे एकरा। तू हाथ पकड़ के लऽ जा। ए रे अपने आते पटिया लड़ चलो जल्दी करो हम अछिन डराय के कौन बात ला हम कहै छै, तोरे पहिले बकरी बना देबो लतुसी पत्ता तोरे दे हमरा कुटिया बिछा बनाओ बाबा कथी होलो तोरा कैला ना करी छा से बात का आय बैठा यहाँ बैठा आ बाबा तू जा बैठा क्या बाबा कथी लेबे हैं? बैठ बैठ कला डराइ छै सीताराम ठीक है पाठिया लेबे ना हम तोरा देबो पाठी लेकिन एकर जान छोड़ दही ए दामी तोरा कहला पर हम छोड़ देबो नहीं छोड़बो एकरा छोड़ के हम कतौ नहीं जाबो नहीं तो हम जे कहै छी से मानऽ पड़तौ हमरा पाठी चाही तऽ पाठी चाही तोरा अंगना में एगो पाठी हो ओकरा खोल के आनि के एकरा दऽ दो आ ऐसे चल हमरा डर लगे अब रे मूर्ख दिमाग हो पाठी जे खोल के देबी तऽ लेतै बुझी तऽ एकरा चाही बुझली ए तू सब हमरा पार्टी देबी कि नहीं देबी से कहो कि ए घर में मूड़ी बीड़ी लगा के धो दियो लगैली छी छोड़ले छी मुड़ी बीड़ी नहीं लाग और लगा तोरा पाठी देतो कैला एहि घर के उन्नति प्रगति छी रोक के रख ले के सुख सम सुख से रहते ढेवा कौड़ी रहते घर में आमदनी रहते चारू तरफ फलल फूलल रहते तो पाठी कथी लड़ू देबू तोरा लड़ू ओ बाबा ओ चेक कर के से जल्दी कर एकरा ओ बाबा हमर पुतहु के हरान क के राखि देना पूरा देह के खून चूस लेला हमर पुतहुआ के बचा ला बाबा ओ जे ले से दऽ दह चारि गो लेते हम चारिो गो दऽ देबै हमर पुतहुआ के ठीक करा दऽ तू सब जेना बजी जा ऊपरे ऊपरे दे देहु चढ़ौना दे देहु चढ़ौना कथी है एक बेर दे देबो एकरा बार बार देबे पड़तै सोझे हो जाइ छै चढ़ौना बुद्धि न हो तोरा सबके कोनो विधि से एकरा हंसा बोला मना के साइड क देबै ओ बाबा जेना कहतै तेना का ठीक करा ना बाबा हो गोर लगै छियै ए छोड़ दहो ना एकरा कैला परेशान करते जा ना भलाई करबू कहीं तो लोग मंदिर बना देतो पूजा होतो एगो कथी दू दू सौ चढ़ौना चढ़ एक बेर कुछ समझ में नहीं आवे हो नहीं छोड़बो तो नहीं छोड़बो ये ना न माने वाला है और अभियो हम कल जोड़ के कहै छियो दसो औरी जोड़ के कि छोड़ दहो चल जा भलाई करा सब चीज मिलतो मानबू कि ना ना आ गुरु दीनानाथ की जय हो है कहावा से अयलै मैया हे हरिहर सुगाना हे बाबा, ई झिझिया के गीत भगवत है। मैया हरिहर सुगाना हे माता है कहावा से तोरा एलो भैरव बाबा सारा कबा जिजारी खेला हे माता है कावा से तोरा एलो भैरव भाई सारा गावा माता है कावा से जय गुरु दीनानाथ जय गुरु जय गुरुदेव की जय हो टा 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 अभी पकड़ा गेल पकड़ा गेल हे कहै छै तोरा छोड़ दे अभियान बाबा तोरा पकड़ लेलको की? तोरा कथी भेलौ? तोरा तोरा कथी भेलौ? हैं, चल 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 ए, चल चल। जय हो बाबा दीनानाथ नरसिंह महाराज के, जय हो, जय हो, जय गुरु। बाप रे, बड़े बड़े रंगर वाला भूत रह। बाबा, आइ दिन से हमर पुतोह ल नहीं औते ने उ। केना बुझालो तोरा? ओ बाबा, हम तोरा मान गेलियो, तोरो में शक्ति हो। अब एकरा एगो उपाय क दै छियो, एकरा जीवन में कहियो कोई कष्ट न हो। कहियो नहीं औते ने? ना। हम मान लियो बाबा। सीताराम कहो, सीताराम। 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 ओकरा उठतै, पानी पिया देहु। कथू न भेल रहलै, सब ठीक हो गेलै। आ जे तोरा बुझो तो मंदिर में आके वे चढ़ाना, अपना मन से चढ़ा दिहा भगवान के। दूगो अगरबत्तियों बारि देबो, हमर महारानी हम खुश रहे। अगरबत्ती बार दे बाबा। नहीं कोनो बात, चल। चल। बुआ। एहन ओहन भूत रहलै तोरा तऽ बुझाय पटको तटको न मारले होय कहीं रे। कहै छ गेम जे पत्र कलकी है तो। तब हमरा पहिले ही आवे के चाही रे। माय, हाँ, कथी भेलै? फेर मारबह? कथी भेल माय? हमरा बड़ केस कल खोल देने छियै। हम नहीं खोलने छियै, तू हमरा मारै छला ग, तोरा भूत लागि गेल छला। भूत लागि गेल रे? हाँ। माय। चल तऽ घर नहा लिह, पानि तानि पी लिह, चल ना। बाप रे, हमर पुतहु के ठीक भऽ गेल।